हमर बाबू नहि मिलै छै भोर से। की बात छै? हो हो हमरा बाबू के देखबो केलह तोरा बाप के हाँ कौन इतना बड़ा धमाका, इससे मेरा चैनल तो चमत्कार हो जाएगा। अरे गाँव में इतना बड़ा हादसा, इसी से तो मेरा चैनल चमक जाएगा। इससे पहले कि दूसरा मीडिया वाला आए, उससे पहले हम रिकॉर्ड कर लेते हैं। बापो मर गलिया हो गाँव में इतना बड़ा हादसा, अरे अरे गाँव में इतना बड़ा हादसा, हेलो कैसे हुआ? हम मीडिया वाले हैं, बोलो टीवी पे आ जाओ, जल्दी बोलो। मीडिया वाले हैं, पहले हॉस्पिटल ले ला जो ई माइक मुंह में घुसा के सब बम कुछ होगा, सब कुछ होगा, बोलिए ना कैसे हुआ ये हादसा? बम तुड़ाइया दल का माइक को घुसा के मारिए दे साफे। अरे सब कुछ होगा, बोलिए ना आप कैसे हुआ हादसा? हम टीवी वाले हैं, मीडिया पे आ जाओगे भाई, टीवी पे चमक जाओगे। लोग के एम्बुलेंस बोलावे है, पेशेंट के ला जाए हॉस्पिटल, ई माइक ला के रहो, रुक रहे बोलिए ना, बोलिए ना। रे बुढ़वा मैं अरे आप टीवी पे छा जाओगे, सरकार आपको 2-2 लाख रुपया देंगे हादसा में। बोलो जल्दी जल्दी। 2 लाख हाँ दे दो ना, देगा भाई, जल्दी बोलिए कैसे हुआ बताइएगा जब तो। नहीं रहो पहले रुक की चल के कैसे हुआ बताइए आराम से। अरे कोई बात नहीं, हम समझ सकते हैं कि आपके साथ हादसा हुआ है। अब बोलो, 2 लाख रुपया आपको मिलेगा, टीवी पे आ जाओगे आपको। टीवी पे आ हाँ जाओ। टीवी पे बोलिए। बुढ़वा का पहले लोग हॉस्पिटल ला जाए, माइक बम तो उड़ाइए दिल के एते दूर, तू हम मैं घुसा के मारिए दे। ये हादसा हुआ कैसे बताइएगा तभी तो लोग जानेंगे, टीवी पे देखेंगे। सरकार आपको 2 लाख मुआवजा देंगे। 2 लाख? हाँ। मैं नहीं सुन रहा, नहीं मुझे तो रुक नहीं, सुना। बोलिए, बोलिए मीडिया वालों को बताइए। हाँ रुक जो सुनावे, रुक आ गई मैं आ गए। देखी पहले की भेलै अटोरा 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 अटोरा। हाँ ठीक कही। पहले बम जे छै ने एतऽ एलै जी, तब बम हमरा देखलकै, तब बम के हमहूँ देखलियै, तब बम हमरा कहलकै रौ हम बम ही, तऽ हमे कहलियै रौ तू बम ही तऽ हमहूँ आदमी ही। बम कहलकै की रौ तू ने घुसैक जो हम फुटबो, तऽ हम कहलियै रौ तू फुटबे तऽ फुट, हम एतै रहबो। बम बम नहि घुसकलै, हम ओतै खा रहलियै, बम कहै छै गैर उठा कऽ फुचू एहन हालत भेलै रे। ऐसा क्या ऐसा हुआ आपके साथ? हमर फुटना मरियो गेलै, देखै छियै एगो हैया ओ बा गई गई सौंसे पाट है तो दोनों तरफ है, दोनों तरफ है। अब लाजू लेके आप की करो, अभी हो घुसा देबो मुंह में। अभी कुछ बताएंगे ना की कहबो आज तो दो सबटा। 4 लाख और बताइए, किसी किसी से आपको दुश्मनी तो नहीं है? नहीं रो दुश्मनी ककरा जरा है तैरो सबटा दुश्मन मरिए गेल हवा। इतना बड़ा हादसा हो गया आपके साथ, मुझे बहुत बहुत अफसोस हो रहा है। ठीक है ना आप? खून निकले जो एम्बुलेंस के एते तऽ बड़का की कही ओकरा, एम्बुलेंस एम्बुलेंस कही ना बोला देना नहीं तो मर लिया रे। अरे ज्यादा सीरियस है रियल में? यहाँ पर हॉस्पिटल में ना व्यवस्था है ना एम्बुलेंस का व्यवस्था है, ऐसा ना कहीं हम फंस जाए। मैं तो आया था अपने चैनल को सब्सक्राइब करने के लिए, लेकिन मैं ही फंस जाऊंगा, मुझे भागने दो। जो छोड़ा हमरा से तबरका बम ओकरा पर फूटल है, हमारा से बेसी सीरियस चल रो रे सार गाड़ियों लाके जोन रो बाबू मर गेलिए आब नहीं बच्चा। मेरा चैनल है शक्ति दादा और उस चैनल को आप लोग सब्सक्राइब कीजिएगा, बेल आइकन दबाइएगा और कमेंट करना बिल्कुल नहीं भूलिएगा।